हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। हर हर महादेव सब गोटेके। हम आयल छी तिरुपति बालाजी। देखियौ दर्शनके लेल जे भक्त सब लाइनमे ठाढ़ छथि, कमसँ कम 5 से 6 घंटाके लाइनमे ठाढ़ रहऽ पड़ै छै, तखन जाके लोकके दर्शन होइ छनि। तऽ अहाँ सब देख सकै छियै कि कतेक भीड़ छै, जेकि एखन एहिठामक लोक कहि रहल छथि जे एखन किछु भीड़ नहि छै, बहुत कम भीड़ छै। ताहिपर अहाँ सब देख सकै छियै जे कतेक भीड़ छै, कतेक लोकसभ भक्त सब बैसल छथि। तऽ हमहूँ आयल छी आंध्र प्रदेश बालाजीके दर्शनके लेल। सबके मनोरथ सिद्ध करथि। मान्यता अछि जे एहिठाम आबै छथि, हुनकर सकल मनोरथ सिद्ध होइ छै। हमरा इच्छा भेल जे अहूँ सबके एक बेर देखाबी। सब अपन अपन मनोरथके अर्जी लगाबी, सबके बालाजी मनोरथ पूर्ण करथि। सबके मनोरथ पूर्ण करथि। देख लेलियै अहाँ सब। हर हर महादेव। सब गोटे पर कृपा बनल रहै बालाजीके। सब गोटे देखियौ, भीड़ देखियौ। मन्दिरमे तऽ मोबाइल नहि लऽ जाय दै छै, ताहि दुआरे अहाँ सबके हम कतहु भी आओरो मल्लिकार्जुन गेल छलहुँ तऽ कतहु भीतर मन्दिरमे मोबाइल लऽ जायके परमिशन नहि छै। दक्षिण भारतमे मोबाइल आओर अहाँके कॉस्टली सामान जमा करा लै छै। ताहि दुआरे हम अन्दरसँ नहि किछु देखा पायब। तऽ हम सोचलहुँ जे अहाँ सबके कनि प्रवेश द्वार देखा दै छी। एतऽसँ सब बता रहल छथि जे कमसँ कम 5-6 घण्टा, जखन टोकन अहाँ लेने छी तऽ 5-6 घण्टा लाइनमे लगबै, तखन जाकऽ अहाँके से दर्शन होइ छै। तऽ आब देखियौ हमरा कते कालमे दर्शन होइए, तऽ बतबै छी। मिलै छी फेर नेक्स्ट वीडियोमे। सब गोटाके हर हर महादेव, जय सियाराम, जय मिथिला धाम।